जय मिथिला। स्वागत कर रहल छी जागो मैथिल में। हम शिवम कुमार चौधरी एखन अहाँ सब देख रहल छी जागो मैथिल। आइ 6 तारीख छै, 6 फरवरी 2023, यानी बता दी जे श्री राम कथा जे हावी भुआर के श्री श्री 108 श्री रामायण वर्षगांठ महोत्सव जे छै से हावी भुआर में प्रत्येक वर्ष मनायल जाइ छै। प्रत्येक गाँव में 4टा टोल मानल जाइ छै, प्रमुखतः टोल। तो एहिबेर जे छै से सब साल सब टोल में मनायल जाइ छै, जाहिमे एहिबेर उतरबाई टोल अर्थात बाबा नरसिंह के दरबार में एहिबेर मनायल जा रहल छै। आइ 6 तारीख छै और कलश शोभा यात्रा छै। 7 तारीख से श्री राम कथा हेतै। आ पाछू अहिना देख रहल छियै सब गोटा के जे जतेक रामायण गोष्ठी के सदस्य सब छथि, जे हमर सबके गार्जियन सब छथि, ओ सब गोटा जे छै से देख रहल छियै कतेक सुन्दर जे छै से सब गोटा ललका पाग जे मिथिलांचल के पहचान छै, ओहि पहचान के संगे ओ सब गोटा जा रहल छथि। और पाछू अहाँ सबके हम देखेबाक प्रयास करब ई हमरा सबके गाम के जे पारंपरिक तरीका छै, बैंड पार्टी बाजि रहल छै और बैंड पार्टी के बीच पूरा कलश शोभा यात्रा निकलल छै। और ओ निकलल एतेक भव्य छै जे तकरीबन 250 275 कलश भरेलै यऽ, जे हावी बुआर के पौराणिक दुर्गा मंदिर जे छै जठियाही पोखरि ताहिठमा कलश भरेलै यऽ और सब गोटा जा रहल छथि। हमर सबके प्रयास रहत लगातार जे तमाम जे कलश भरल व्यक्ति जे लड़की सब छथि हुनका सबके लगातार हम देखेबाक प्रयास करैत रही। अहाँ सबके सामने अहाँ सबके ओहिना देखा रहल यऽ जे सब गोटा कलश लेने छथि। ई जे श्री राम कथाके शुरुआत भऽ रहल छै, जे काल्हिसँ भऽ रहल छै, श्री श्री 108 श्री तुलसीकृत रामचरित मानस गोष्ठीके जे शुभारम्भ भऽ रहल छै, जे वर्षगांठ एहिबेर उतरबाई टोल नरसिंह स्थानमे भऽ रहल छै, ताहिठमा सब गोटा कलश भरने छथि और कलश लऽ कऽ जे छै से एहि रामकथाके अगुवाई कऽ रहल छथि। अगर हमसब देखिए तऽ एहिमे सिर्फ और सिर्फ बुजुर्गेके नहि, सब गोटाके सहयोग रहलनि और तन मन धनसँ हुनकर सब गोटाके सहयोग रहलनि। जे छोट बच्चा छथि हुनको सहयोग छनि, जे अभिभावकगण छथि हुनको, आ जे बुजुर्ग छथि हुनकर तऽ सदिखन हमरा सबके मार्गदर्शन भेटते रहैए। एखन अहाँ सब ओहिना देख रहल छियै जे हावी भुआर के जठियाही पोखरि पर में ई कलश भरायल हन और ई सीधा जे छै से पूरा गाँव के जे छै से भ्रमण करैत बाबा नरसिंह के दरबार में सबटा कलश राखल जायत। और काल्हि 5 बजे साँझसँ श्री राम कथा आयोजन छै, जे आयोजन में अयोध्या से पूज्य सुश्री देवी हरेप्रिया जी महाराज आबि रहलखिन यऽ, जे अपन श्रीमुखसँ कथा के जे छै से श्री राम प्रभु श्री राम जी के चरित्रक गुणगान करथिन। तऽ अपने सब सब गोटे ओहिमे आबी और कथा के आनंद उठाबी। ई 9 दिन का कथा चलते देख रहल छियै लगातार कलश शोभा यात्रा के छै से कलश भरनाइ, जतेक भी कुमारि कन्या सब छथि से सब अपना माथा पर कलश लऽ कऽ आगू बढ़ि रहल छथि पूरा गाँव भ्रमण में, जाहिमे छोट छोट बच्चासँ लऽ कऽ और जतेक नमहर नमहर सब छथि सब गोटा एहिमे अपन जे छै से सहयोग प्रदान केलथि यऽ। और एकटा जे हमरा अहाँके मिथिलांचलक जे पहचान छै पाग गमछा धोती, अर्थात धोती कुर्ता पाग गमछा, एहिमे जतेक भी हमर सबके गार्जियन सब छथि ओ सब गोटाके सम्मानित कयल गेलनि यऽ पाग द्वारा और ओ सब गोटा पाग लऽ कऽ आगू देखबे केलियनि यऽ। वह किछु पाछू आगू सेहो छथि, ओहो सब गोटा जे छै से लगातार बीचमे जे छै से निरीक्षण कऽ रहल छथि जे ई कलश शोभा यात्री सब जे निकलल छथि हिनका सबके कोनो प्रकारके दिक्कत नहि होइ, कोनो प्रकारके असुविधाके सामना नहि करऽ पड़नि। एहिके लेल सदिखन हमर सबके कमिटीके टीम लगातार तैयार छथि और ई अहाँ सबके हम लगातार जे छै से देखेबाक प्रयास कऽ रहल छी जे एहन प्रकारके भव्य आयोजन आइसँ पहिने नहि भेल छलैए, आगू एहिसँ बेहतर हेबे करतै। ई नहि कहब जे एहिसँ पहिने नहि आगू एहन प्रकारके हैत, चूँकि प्रत्येक साल आब एहिसँ नीक नीक हमसब करबाक अहाँ सबके बीच प्रयास करब। ई हमर सबके आन बेर रामायण गोष्ठीमे छै से कलश शोभा यात्रा नहि निकलैत रहै, हमर सबके विचार भेल जे एहिमे किछु ने किछु नया चीज एहिमे जोड़बाक चाही। चूँकि गार्जियन सब जे रामायण गोष्ठी कऽ रहल छथि तऽ हमरो सबके किछु दायित्व बनैए जे एहिमे जे छै से हमहूँ सब भाग ली, एहिमे हमहूँ सब भाग ली और एकरा जे छै से आगू बढ़ेबाक प्रयास करी। तऽ एहिबेर हमसब एहिमे कलश शोभा यात्राके जोड़लहुँ यऽ जे जतेक गाँवके कुमारि कन्या छथि ओ सब गोटा एहिमे भाग लेने छथि आओर ओ सब गोटा अपन सहभागी देखा रहल छथि बहुत सुन्दर तरीकासँ। तऽ ई आब जे छै से ई प्रत्येक वर्ष प्रत्येक साल अहाँ सबके देखऽके लेल भेटत। आओर ततेक आदमी छथिन, अहाँ सब देख रहल छियै जे एखन तक ने कलश खतम भेलैए। केलथि यऽ एहि आयोजन, एहन प्रकारके आयोजनमे ओसब अपन राति दिन एक कऽ कऽ पूरा आयोजनके जे छै से भार अपना ऊपर लेने छथि। पूरा आयोजनके सफल बनाबऽमे ओसब अपन जे छै से सम्पूर्ण भागीदारी रखने छथि। देख रहल छी अहाँ सब जे कतेक सुन्दर सब गोटा माथा पर कलश, ललका चुनरी, माथा पर कलश, एतेक सुन्दर लागि रहल छै। और पाछू डीजे बाजा बाजि रहल छै, आगू आगू बैंड पार्टी अगुवाई करै छलैया और पाछू पाछू डीजे बाजि रहल छै। ओहि डीजे के पाछू जे छै से कतेक बुजुर्ग छै, मैया के एतेक सुन्दर भजन बाजि रहल छै। लगातार अहाँ सबके हम देखेबाक प्रयास कऽ रहल छी। अहाँ सब गोटेसँ आग्रह करब जे जे गोटे हमर चैनल पर नया छी चैनल के सब्सक्राइब कऽ ली और सब गोटे शेयर कऽ ली। एहिके संग जय मिथिला, जय।